रहै छलै। हँ, पुलिसवा एले से उकटलकै। ए, उकटलकै तऽ कथी भेटलै एहिठाम? मोबाइल? हँ, है एहिमे मोबाइल कहाँ भेटलै, एहिमे एहिमे ए मोबाइल भेटलै। तब हमरा और खूनो और छै ने? हँ, हैया देखते ने, कोरलकै यऽ तऽ कोरि कऽ लेलकै यऽ। हे बे, तऽ गिरल रहै, देखै छियै तऽ। ए, खूनो? छै ने खून? हँ हँ, खूने रहै। हँ, ओतऽ कोरि कऽ लेलकै, जाँचलकै यऽ, ओतऽ कोरि कऽ लेलकै। आ हैया हे ओतऽ गिरल। हे रहै छै, और हे ओतऽ कतऽ कतऽ लए कोनो गेलै। कोनो देखियौ। खून केना? हैया देखियौ, ओतऽ छै दबार अरे पर। तोरे के, आब कथी के छै? हँ, हैया ओहि तिरपाल मे कनि लगल छै हैया। हँ। पता हेतै ई घटना कथी भेलै, कहिया से? घटना आइ बरियाती गेलै, ओकर बरियाती लए कऽ गेलै ने, तब हम नहि देखलियै मंगनी। हम 1 बजे राति, 2 बजे राति हम नहि काकी देखी ने, कए बजे भेलै से। ए, बुध के, हँ। 9 बजे बरियाती गेलै। कखनी बरियाती गेलै, कखनी सुतलै? ओ दिना 9 बजे गेलै। रातिमे? रातिमे 9:30 बजे एलियै हम देखै लए ओकरा। हँ। कहलियै, हमरा फोन करा दब। आइ 5 दिन 4 दिन भए गेल। कहलकै, माँ, भोर केना करियै फोन? तऽ फेर हम 7 बजे मिले तऽ ओ साहब घरमे छेबे नहि केलै। आब हमर दुख छै माँ। बाबू, सबके पता रहो, दुश्मनी सब मारलको, सबके पता नहि रहो तऽ ओहिना मारि दै छै। घर ढुकि कऽ अते अथी होइ छै। पता रहतै ओकरा छोड़ि देतियै हमरा आरके। लगमे घर एते छरपटेलै नहि जानतै? घरमे एकटा तीन हर बनाइ छै, लोक सुनि जाइ छै। ओइ ओहिना रहै के से सुनते। 2 बजे राति तक फोन करलकै, कहै छै 2 बजे राति तक। सब सब फोन। नहि, 12 बजे। 12 बजे राति। 12 बजे राति तक फोन करलक? 12 बजे राति तक फोन कहै छै करलकै। अपना घर वाला लए करलकै, साउस लए करलकै। तऽ कखनी पता लगलै जे नहि? आइ रातिमे, काल्हि आइ रातिमे। आइ रातिमे? हँ, मोबाइल ताकल। काल्हि भोर मे, परसू अथी करू, काल्हि भोर से ने पता लागल। काल्हि भरि दिना कहलकै कतहु चलि गेल छै। बौआना सब विदेश के फोन केने रहो हमरा रानी लगमे। हँ। आ हमर रानी बातो करे छलो, रानी के गुंडा तैयारियो छलो काटे लगो बाबू गौ सब। हमर बाबू के वही राति में काटि देलको। हमरा जान देलको राति की ना? आइ राति में जान देलको बाबू। हमरा परसू केने रहो, हमर रानी मरलो। हमरा लग खबर राति में केलको हमर बेटा फोन। खा नहि छलै से मरलै की? तऽ की बेटी के की कहलकै, हमर नातिन से मेजबान फोन बात करै छलै आ हमरा बेटा के की कहलकै, ओ अपना भगिनी दए जे एतऽ छै यौ। रातिमे शान्त भए गेलियै, भोरमे कहै छै अनिता मरा गेलो। काल्हि भरि आज तक मे कतहु गेल छै धनिया। गई बेटी लगमे फोन करै छलै, फोन अथी करै छलै। हमरा बेटा लगमे नहि छलै पैसा फोन करै लए। हमरा जदि कए कए कऽ भरि राति राखलको, तब अथी कहलकै हमरा भगिनी लगमे छै आ भोरमे कहलकै नहि, मरा गेलै गे। हमरा बाबूके तब दादी सन खून चुबल छै, चरपटा कऽ छुरा मारि कऽ मुड़ी उनटा कऽ घरमे मारना छै हमरा बाबूके। कोइ नहि एते दूरमे बुझना एते एते छरपटी हमर बाबू। तऽ एहि बरंडा पर खून छै, अंगनामे छै। बड़ी अंगनामे छै, पूरा घरमे छै। ककरो नहि कहलकै हमरा आरके, तऽ साँझमे बुझलियै, रातिमे। मोबाइल भेटलै तब देखलकै सब। हमरा आरके रातिमे देखलियै, बुझलियै रे। ओ एलियै, हल्ला ले नहि करलकै, एलियै तब आदमी के बुझलियै। मर्डर करै छै गे।